नमस्कार सर जी। जे ई रणधीर भाई छथि राइट साइडमे आओर लेफ्ट साइडमे अपन उदयकान्त चौधरी जी छथि। हिनकासँ एकटा प्रश्न हमसब रखलियै जे कि अपना सबके समाजके जे अखन एहि प्रकारके व्यवहार छै, मतलब एकजुटताके अखन वातावरण नहि छै अपना सबमे, तऽ एकर मुख्य वजह की अबै छै? हमसब हम अहाँ जे छै से ई एकता करऽमे विफल भऽ रहल छियै या अशिक्षा या कि कोनो तेहन वातावरण हेतै ने जे आखिर कोन कारणसँ हम अहाँ एते पछुआ रहल छी आओर एकजुटताके हमसब अथी नहि देखा रहल छी। आइ हरेक समाजके जेनाकि मतलब मारवाड़ी समाज भेलै, गुजराती समाज भेलै, हर समाजके अपन भवन छै, ओकरा सबके एकटा संस्था, सबके संस्था चलै छै, बहुत आगे तक छै संस्था, अपनो सबके छै, लेकिन ओते सहयोग संस्थाके नहि जनता कऽ पबै छै। आओर जे अपना सबके विषय वस्तु छै, बस एकजुटतामे हम अहाँ कतहु ने कतहु कनि पछुआ रहल छी। तऽ एहिके विषयमे अहाँके की कहबाक अछि, अपन की राय अछि जे कोन प्रकारसँ आदमी एहिके प्रति जागरूक हुए, संस्थाके प्रति जागरूक हुए, अपन वजूद पहचानै जे हम केना अपन मुम्बईमे अपन स्थान बनाबी, अपन भवनके राह पर चली, अपन भवन निर्माणके राह पर चली, कोन हिसाबसँ एहि सब चीजके मतलब अहाँ सब एकटा श्रेष्ठ आओर मुख्य सलाहकार सब छी अपना समाजके, तऽ कोनो एकटा रास्ता बतबियौ जे एहिके केना एहि चीजके अथी हेबाक चाही, जे अपने दिशा निर्देश करियौ। सबसँ पहिल बात जे अपना सबमे शिक्षाके बहुत कमी अछि। ई चीज सबसँ पहिले अहाँके मानऽ पड़त जे शिक्षाके हमरा अहाँमे अभाव अछि। आ जखने शिक्षा हेतै तऽ ओ आदमी जे छै प्रगतिके पथपर चलतै। तऽ सबसँ पहिल बात जे शिक्षा आओर एक दोसरके सहयोग एहि दुआरे नहि भेटै छै जे ओ शिक्षित नहि छै, ताहि दुआरे नहि भेटै छै। आओर जखने शिक्षित हेतै तखने ओ एक दोसरके महत्व बुझतै, ओहि महत्वके जानतै जे ई रणवीर छथि, ई तरुण छथि, हुनका मान सम्मानसँ बातचीत रखतै। आओर जहाँ तक केवट कल्याण समितिके बात छै तऽ हमसभ महाराष्ट्रामे जे छै जे एकर नींव रखलहुँ आओर थोड़ेक जे छै हमसभ एहि विषयपर काज केलहुँ हँ। जहाँ तक काजके विषय छै तऽ बहुत आदमी एखनो एहिसँ अवगत नहि छथि, तऽ हमसभ हुनका कोशिश करै छियनि जे अहाँ अपन जे केवट कल्याण समिति अछि, अपन जे जातिक स्वजातीय जे संगठन अछि ताहिसँ जुड़ू आओर एक दोसरके कन्धामे कन्धा मिलाकऽ जे चलियौ आओर एक दोसरसँ कन्धा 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 मिलेबै तहन जे छै प्रगति पथपर अहाँ हम आबि सकै छी। रणधीर जी सँ हिनकर विषय छलनि हेँ जे शिक्षा छै अपना सबमे सबसँ बड़का कमी छै शिक्षा, तऽ एहि शिक्षोके प्रति आदमीके जागरूक करऽके तऽ कोनो एकटा रास्ता हेतै जे कोन प्रकारसँ हम एहिके प्रति आदमीके जागरूक करी, या ई संस्थाके माध्यमसँ हेतै या कोन माध्यमसँ। सीधा सा बात छै, जतऽ भीड़ जमा हेतै ततै जे छै से हम अहाँ लोकके गाइड कऽ सकै छियै, लेकिन एहिके बारेमे अहाँके की विचार यऽ? सबसँ पहिले पहिली बात ई छै कि आबैवला जे पीढ़ी, आबैवला जे समाजमे पीढ़ी जे छै, हुनका सबके शिक्षा नहि देबै। अगर जे कोइ व्यक्ति अपन दायित्व लेने छी जे रिस्पेक्टके साथमे अहाँ समाजमे मैसेज नहि देबै तऽ शिक्षा प्राप्त नहि हैत। आओर बच्चाके अहाँ जाहि तरीकासँ संस्कार देबै उएह तरीकाके शिक्षा लेत। आइ देख रहल छी मुम्बई, दिल्ली, कलकत्तामे 10 सालके, 9 सालके, 8 सालके बच्चा होइ छै नमहर, पठा दै छै बम्बई, दिल्ली, गुजरात कमाइ लए, जाउ ढोबो। तऽ शिक्षा तऽ एते मिल जाइ छै, तऽ शिक्षा लेतै केना? हम आओर अहाँ संकल्प नहि लेबै जब तक कि हमर आबैवला पीढ़ीके, आबैवला बच्चाके ओकरा सबके शिक्षा देना आवश्यकता छै, तबे हमसब ई चीजमे सफल भऽ सकै छी। तऽ जे हिसाबसँ आइ अहाँ सब एकटा विचार केलियै जे दू चारिटा मुख्य विचार रखलियै, तऽ जेना शिक्षाके अभाव जखन कहि रहल छी, कम उम्रमे आदमी सबके भेज दै छै, तऽ संस्थाके मतलब एकटा नया सिस्टम आइसँ इहो जुड़लैए जे हर आदमीके शिक्षाके प्रति जागरूक कयल जाय, जते अभिभावक छै संस्थाके तरफसँ होइ या जेना होइ, अहाँ सबके हिसाबसँ अभिभावकके जागरूक कयल जाय, सएह ने? तऽ सबसँ पहिले जतेक कोर कमिटीके जे लोक छै आओर हुनकर जे बच्चा छै हुनका पहिले सिखाउ कि हमसब संकल्प लै छी कि हमसब अपन बच्चाके शिक्षा देबै आओर उचितसँ उचित शिक्षा देबै ताकि ओकरा बम्बई, दिल्ली, कलकत्ता भागऽ नहि पड़ै, तबे हमसब संघर्षमे सफल भऽ सकै छी। नहि तऽ की हेतै, हमसब बाजि रहल छी कि शिक्षा जरूरत छै, मगर केकरा? हमरा आओर अहाँके ने। हम आइ अपना बच्चाके शिक्षा देबै तब ने सामनेवला देखतै कि नहि, शिक्षा हमरो दैके छै। अहाँ आइ अगर पाइके पीछे भागबै, आइ अहाँ कॉम्पिटिशन कऽ रहल छी कॉम्पोजिशनके जगहपर, तऽ केना शिक्षा देबै अहाँ बच्चाके? अहाँ तऽ बच्चाके सिखा रहल छी, बौआ कोठाके घर बना, बौआ ई कर, खेत खरीद, ओ कर, फलाना कर, कॉम्पिटिशन कऽ रहल छी। आइ ब्राह्मण समाजके 2% बिहारमे लोक छै, हम आओर अहाँ 80 लाखके जनसंख्या, क्वांटिटी छै, क्वालिटी नहि छै। केना काम हेतै? काम बहुत सारा छै, मगर काम करैवला नहि छै। तऽ हम आर अहाँ तऽ ओतेक पिछड़ल छी। आइ केओ जातिमे जे किछु भऽ रहल छै, एगो आदमी चढ़ै छै तऽ एगो आदमी पैर खींचै छै, काम केना चलतै? हम आओर अहाँ कहि रहल छी कि सुरक्षित रहू, केना रहबै सुरक्षित? हम आओर अहाँ देख रहल छी भाय भायमे झगड़ा भऽ रहल छै। आइ हर गाँव गाँवमे गाँवमे एक दूसरेके लोक काटै तुले पर लागल छै। आइ हम एग्जाम्पल बतबै छी, मुखिया इलेक्शन होइ छै बिहारमे, क्योट जातिके लोक हर गाँवमे 10 लोग खड़ा होइ छै, 10 से 15 लाख एक कैंडिडेट बर्बाद कऽ दै छै। हम अहाँके कहि रहल छी, ओ 10 कैंडिडेटके कहियौ कि ई पाइ समाजमे गरीब बच्चाके दै लए। आइ देखियौ हमर क्योट जाति कतऽसँ कतऽ भऽ ई एकदम परफेक्ट बात छै, एकदम परफेक्ट बात छै अहाँके ई मगर बातके। मगर बात की छै ओहिमे? नहि, लड़ैके छै, हम बड़ा तऽ हम बड़ा, हमरा मुखिया बनैके अछि तऽ हमरा मुखिया बनैके अछि। ई नहि कहै छै, नहि सर, अहीं मुखिया बनू। आइके डेटमे 15 कैंडिडेट खड़ा होइ छै एक गाँवमे, 15 कैंडिडेट, ओहो क्योट जातिके। 10 लाख रुपया, हम कहै छियै एग्जाम्पलमे, एकटा कैंडिडेटके पीछे खर्चा भऽ रहल छै। अपन पाइ खर्चा करै छै आओर फेर बादमे जब बर्बाद हो जाइ छै तब ओकर बच्चाके भेज दै छै दिल्ली, जो दिल्लीमे कमा कऽ आगे देखियौ ओकर बेटा कमाइ छै। ई हाल छै। अपन संघर्ष ओतहिसँ छै। हम आओर अहाँ समाजमे जब तक गुडविल नहि बाँटबै, जब तक बैड will हमेशा एनाहिए होइत रहत। तऽ हमसब रणधीर एनाहिए रणधीर वंचित चौधरी रहब। जी ई छथि, रणधीर चौधरी जी डुमरी निवासी, ई छथि अपन श्री उदयकान्त चौधरी जी भल्ली निवासी। अहाँ सबके बातके हम एतहि विराम दै छी, लेकिन दुनू अहाँके दुनूके बात सुनलाके बाद एकटा चीजके अनुभव आयल, मतलब अपना सब लए सबसँ मुख्य चीज छै शिक्षा। शिक्षाके सबसँ ज्यादा जरूरत छै अपना समाजके। जब शिक्षित भऽ जेतै तऽ संगठितो हेतै आओर शिक्षितो हेतै। लेकिन अखनके जे वातावरण छै, पहिले संगठित भेनाइ जरूरी छै आओर संगठित भेलाके बाद जे छै से शिक्षाके माध्यम अपने आप आगाँ बढ़ि जेतै। नहि, एकर एकेटा उद्देश्य छै जे सबसँ पहिले अगर शिक्षित करऽके छै बच्चाके तऽ ओ गाँवसँ स्टार्ट कयल जाय। तहने जहन गाँवमे स्टार्ट हेतै जे फल्लाँ बाबूके बेटा छै कि पढ़ै छै आओर आर्थिक कमी छै, तऽ ओहो सबके देखऽ पड़तै। तऽ ताहि दुआरेसँ संगठनके इएह एकटा उद्देश्य छै जे ओ पहिले शिक्षासँ जागरूक छथि आओर जागरूक तऽ अहाँके कहऽके एकटा अर्थ इहो छलै कि जिनकर अर्थव्यवस्था गड़बड़ायल छै, अगर संगठनके माध्यमसँ आदमी जुड़ल रहए तऽ कुछ आगाँ स्कॉलरशिप संगठन भेटबाक चाही। कुछ ओहिसँ मतलब कुछ व्यवस्था फायदा भऽ होबाक सकै छै, सामाजिक लोकके कुछ फायदा भऽ सकै छै। आओर देखियौ, भवनो निर्माणवलामे वएह एकटा विषय राखल गेल छलैए जे जतऽ बहुत अति पिछड़ल आदमी सब जे रहतै ने, तिनका अगर शिक्षामे कतहु अभाव, जेना अपना सबके प्रदेशसँ कैंडिडेट सब अबै छै परीक्षा देबऽ लए, हुनका सबके रहनाइ तहनाइ बहुत प्रकारके दिक्कत भऽ जाइ छै। तऽ अगर भवन हेतै तऽ 10टा विद्यार्थीके तऽ जरूर छै जे हम अहाँ सहयोग कऽ सकै छी। बहुत नीक विचार सर जी, बहुत नीक लागल अहाँ सबसँ गप कऽ कऽ। रखै छी। जय केवट समाज, जय भारत। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।